कते दिन से ई मूर्ति बनबै छियै? अहाँके हम 20 से 25 बरस से मूर्ति बनबै छी। मतलब 2-3 दशक से मूर्ति बना रहल छी? हाँ। ओ मूर्तियो जे अपने बनबै छलियै, ओहो मतलब छोड़ऽ के अवस्था भऽ गेल है? हाँ, ओहने अवस्था भऽ गेल किया बिक्री नहि भऽ तऽ बनाए कोन फायदा? बल्कि से दोसर काज करब से निमन। एहि बेर से व्यापार से संतुष्ट छियै कि नहि छियै? संतुष्टि ओ नहिए है व्यापार से इधर। जे माटीके दाम जे अहाँ सबके कथी कहै छै, जे एकटा बालू माटी गिरवी है तऽ 1000 रुपया, 1200 गिरवी है आ एकटा कुम्हारके माटी लेबै तऽ अहाँके 5000, 6000 रुपया ली ने। दर्शक दिन प्रणाम। बहुत महत्वपूर्ण विषय पर हमसब खोजी नीति करबाक और चर्चा परिचर्चा करबाक बीचमे उपस्थित भऽ गेल छी। आइ बहुत सुन्दर दिन छै। मिथिला आ मिथिला जागरण ऑनलाइन टीवीके माध्यमसँ आइ हमसब बहुत सुन्दर जगह पर उपस्थित भऽ गेल छी, जनकपुर 12, जतऽ भुथी पोखरि छै। ओहि पोखरि के प्राङ्गणे कही, ओहि पोखरिके भीड़े पर कही, हमसब उपस्थित छी। एकटा मूर्ति कलाकार हमरा सबके सम्पर्कमे छथि। आइ हुनकेसँ हमसब बातचीत करब। ओ बहुत दिनसँ कही तऽ 2 दशकसँ मूर्ति बनबैत आबि रहल छथि। हुनकासँ पहिने परिचय बात कराबऽसँ पहिने एकटा बात कहऽ चाहब मिथिला जागरण ऑनलाइन टीवीके माध्यमसँ जे ई मूर्ति जे छै, विश्वकर्मा जीके मूर्ति छै। विश्वकर्मा पूजा छै काल्हिखन। आइ विश्वकर्मा मूर्ति एहिठाम हम देख रहल छी जे एहिठाम दर्शक सब सेहो छै। एहिठाम मूर्ति लाब आयल छी अहाँ सब। कतऽसँ, कतऽसँ? धर्मशाला से। पगला बाबा धर्मशाला से। कथी नाम है, कहू? अपने के हमर नाम भऽ गेल भोला। अच्छा भोला जी, कते हत उल्लास के संग विश्वकर्मा पूजा अपने सब मना रहल छी? हमरा सबके खुशी मिललै। 10-20 गो टेम्पो लैए लगै छै पगला धर्मशाला हमसब। मन में ये करे के उमंग, उमंग के बुझी छी ना? हाँ। जब विश्वकर्मा पूजा, हमसब विश्वकर्मा भगवान के पूजा अभी है, सब करी, हमहूँ सब करती। अच्छा लगती है। एहि हमसब करी छी। विश्वकर्मा पूजा के लिए अहाँ सब टेम्पू ड्राइवर सब कते खर्च लागल हेतै ओहिमे? ये 1.5 लाख के। 1.5 लाख के खर्च लागल हेतै। कते उत्साह छियै अहाँ सब जे ई रिक्शा यानी कि टेम्पू चला रहल छियै आ एहि बेर जे छै विश्वकर्मा पूजा मनेलियै, कते उत्साह छै अहाँ सब? बहुत बहुत छै। बहुत। अपने सबके कहने ही छलहुँ हँ जे खास कऽ कऽ हम मूर्तिकार यानी कि कलाकारसँ बात करायब जे मूर्ति ई मूर्ति पोखरि पर बनेने छथि, तिनकासँ। हम मिथिला जागरण ऑनलाइन टीवीमे अपनेके स्वागत अछि, स्वागत अछि चाचा। नमस्कार, नमस्कार। कतऽ घर भेलै अपन? हमर घर भेल एहिठाम कुआमे, 12 नंबर वार्ड पड़ै छै। महानगर पालिका पड़ै छै। टोल पड़ै छै। जी जी 12 नंबर वार्ड पड़ै छै हमर घर। एहिठाम घर भेल। जी, नाम कथी भेल? हमर नाम भेल अहाँके चंद्रदेव पंडित। चंद्रदेव पंडित। हाँ। कते दिन से ई मूर्ति बनबै छियै? अहाँके हम 20 से 25 बरस से मूर्ति बनबै छी। मतलब 2-3 दशक से मूर्ति बना रहल छी? हाँ। कते मूर्ति बेच लै छलियै आन साल? आन साल बेचै छलियै 25 गो, 30 गो बेचै छलियै। एहि बेर जे है से अहाँके 15 गो मात्रे जे है से बिकायल है। 15 गो मूर्ति मात्रे बनेने छी। जी, ई मूर्ति कम किया बनेलियै? बाजार में व्यापार नहीं है? एहि बेर व्यापार नहि बाजारमे अहाँके। ओहिना जैसे चारिटा पबनी पड़ि गेलै, तीज पड़ि गेलै, चौड़चन पड़ि गेलै, गणेश पूजा पड़ि गेलै, तकर बाद विश्वकर्मा पूजा भऽ गेलै, तऽ लोक आब कोन कोनमे व्यस्त रहतै? ताहि दुआरे जे बाजारमे एहि बेर जे मन्दाके कारण जे है से ओहि चीज है। ताहि दुआरे जे है से मार्केट एहि बेर नहि चलैवला बात वएह चीज है। मतलब एकटा अहाँ कलाकार छियै, मूर्तिकार छियै, अपने सब साल मूर्ति बनबै छलियै। आन सालके तुलनामे एहि साल उत्साह कम है कि बेसी है? बहुत कम है, उत्साह नहीं है। उत्साह जे रहितै, मूर्ति लोग बेसी खोजतै, बेसी बिकैतै। ताहि दुआरे उत्साह नहि है, जे कम उत्साह है, ताहि दुआरे जे है ने जे है से मूर्ति जे है से खपत कम भऽ रहल है। मूर्ति कम भऽ रहल है, एकर कारण कथी छै? जे व्यापार व्यवसाय ओतेक नीकसँ नहि चलि रहल है? हाँ, नहीं चल रहा है व्यापार व्यवसाय जे है ने। अहाँके कहलियै ने पहले कि चारिटा पबनी, ताहि दुआरे बहुत से कारण जे है से अहाँके नहि अथी भऽ रहल है। लोकके ओहि पर वास्ता नहि है कि अभी पूजा करू कि पूजा करू, कोन पूजा करू, पते नहि, ओकरा सब चलि रहल है जेना। ताहि दुआरे जे है से ई सब नहि। अपने कहलियै जे आन साल कते मूर्ति बनबै छलियै? 25 गो, 30 गो बनबै छलियै। हम कि 15 गो पर घटा देलियै। मूर्ति बिकेलै सब कि नहि बिकेलै? अहाँके मूर्ति जे है से बुझू ने लगभग लगभग बिका गेल है। आब एकटा रहि गेल तऽ ओ जे है से ग्राहक सब तऽ देखबे करै छै, अखन तऽ मात्रे आयल है। ओकरा तैयारी करके तऽ ओकरा देबै। जी, ग्राहक सब आबि रहल छै? आबि गेल, कभी काल टोटाके भरि दिनमे एकटा से दूटा खोज खा गेल अपन। सस्ता खोजै छै। मूर्तिके लगानमे कतेक खर्चा है से नहि बुझै है। एकटा मूर्तिमे कतेक खर्चा पड़ि कम से जाइ? कम अहाँके 2025 रुपया अहाँके मूर्तिमे खर्चा पड़ै है। आ लोक जे है से कहै छै 2025 मूर्ति दऽ देलक। तब मतलब अपन जे खर्चा जे है से मानि लिअ तऽ खर्च मूर्तिमे पड़बे करै छै। फेर मेहनत जे है से ई सब कतऽसँ उपाय होतै? अहाँके तऽ वही पर थपऽ पड़ै ने। तब लोक जे है से कम से कम 4000 5000 देबै देलकै तब ने लोक मानि लिअ फायदा होतै। नहि देतै कोन फायदा होतै? बनाके कोनो फायदे नहि है। समस्या ई है। मतलब इहो मूर्तियो जे अपने बनबै छलियै ओहो मतलब छोड़ऽके अवस्था भऽ गेल है। हाँ हाँ, ओहने अवस्था भऽ गेल कि आब बिक्री नहि भेल तऽ बनाके कोन फायदा? बल्कि ऐसे दोसर काज करब से निमन। आ कोन कोन भगवानके मूर्ति अपने बनबै छी? हमरा जे भगवानके ऑर्डर देते बनबै ला जे चीज मूर्ति हम सब मूर्ति बनबै छी। मतलब कोनो भगवानके मूर्ति अपने बना सकै छी? हाँ हाँ, कोनो भगवानके मूर्ति बनबै छी। हाँ, जे कहलक से बना देली। एहि बेर से व्यापारसँ संतुष्ट छियै कि नहि छियै? संतुष्टि ओ नहिए है व्यापार से भेल। लेकिन मूर्तिए नहि बिक्री भऽ रहल है तऽ मूर्ति जे जे चाही से नहि अथी भेलकै तऽ संतुष्ट केना होतै? संतुष्ट नहि ने भऽ सकै। बात से जतेक पहिले बेचै छलियै 25 गो 30 गो, एहि बेर 15 16 टा मूर्ति मिलतै तऽ संतुष्ट केना भेलै? तऽ बैठल से एकटा बेगारू अच्छा भेलै, मात्रे छै। बैठल से बेगारू अच्छा, मतलब कहुना 2 4 10 टा बना कऽ राखि दै छियै। ग्राहक नहि आबैत बुझैत रहतै कि वास्तवमे भैया मूर्ति बनि रहल है। एहि साल नहि तऽ दोसरो साल स्थान जे राखल है ओहि दुआरे कि ग्राहक हमेशा जे है एहिपर अबैत रहतै कि वास्तवमे मूर्ति बनी छै से मूर्ति बनी है। हाँ, आ खास कऽ कऽ एकटा चीज अपनेसँ पूछऽ चाहब चाचा जी जे मूल्य रूपसँ खास कऽ कऽ ई जे अहाँ कहलियै जे कुम्हार जाति अपनहि सब एकटा मूर्ति होइ चाहे मटकुरी होइ, हम माटी के जते भी बर्तन है हम सब में से ऑलराउंडर, लेकिन माटी के बर्तन चौचन में जैसे पंचारी सब चलिए एहि मूर्ति के चलते जे है सब गढ़ना तढ़ना सब बंद कर खेती पथारी में लागि जाइ छै तऽ जैसे दिक्कत भए जाइ छै कि कोनो देवता साथ अकेला रहली की करतै, एहि दुआरे अकेला के अनुसार जेना। जी, आ ओ मटकुरी सब जे बनबै छलियै तऽ एहिसँ बेसी बेनिफिट होइ छलै कि कम होइ छलै? लेकिन मटकुरीमे तऽ लागत बेसी लगै है, खर पोरा पतार सब लगै छै। बाल बच्चा धियापुता सब रहै छै ओहिमे लागल। एहिमे तऽ से नहि, एहिमे तऽ मात्र व्यक्तिगत अपन लागू आ काम करू, धियापुताके लगबैके जरूरत नहि। माटीके सेहो अभाव है कि केना? माटीके तऽ महा अभाव है, माटीके नहि अभाव से बात नहि, माटीके तऽ सबसँ बेसी कुम्हारके माटीके अभाव छै कि ये माटी लाबऽ पड़ै छै। जेना बसैया चौरमे है सरकारी जमीन, गुठीके जमीन है, ओहि माटी तऽ ओहि माटी उपलब्ध नहि भऽ रहल है। ठेका ठनका लगा दै माटी नहि लिए दै। की कहऽ चाहबै प्रदेश सरकारके, स्थानीय सरकारके? स्थानीय सरकारके हम तऽ इएह कहऽ चाहबै कम से कम जे है से कुम्हार जातिके लागि माटीके व्यवस्था जे है से बसैया चौरमे है, गुठीके जमीन है, मन के जमीन है, ओहिमे से कुम्हार जातिके मोटा मोटी हमसब मोटा मोटी 42 घर कुम्हार छियै। मोटा मोटी 5 7 गोटा गढ़ै छै। एहिमे ओहो 5 7 गोटाके माटी नहि भेल, अभाव भऽ रहल है। ओहो जे कमसँ कम हमरा सबके उपलब्ध करा देतै कोनो आधार से प्रदेश सरकार तऽ जे है से हमसब काम करतै। जब सामाने नहीं उपलब्ध होते तऽ ई तऽ अवस्था भऽ जेतै नाजुक, एकदम नाजुक भऽ जेतै कि नाजुक। अब माटी लाबऽ पड़तै कतऽ भेटियै? एक टेकलर माटीके अहाँके जैसे लै है 6000 रुपया लै है, 5000 रुपया लै है। जे माटीके दाम जे अहाँ सबके कथी कहै छै बुझियौ एकटा बालू माटी गिरबी है तऽ 1000 रुपया 1200 गिरबी है, आ एकटा कुम्हारके माटी लेबै तऽ अहाँके 5000 6000 रुपया लै है। एकर कारण की भऽ सकैए? माटी नहि भेलाके एहि लगमे जे माटी तऽ नहि देल तऽ दूर दूर मँगऽ पड़तै के कारण से, कारण तऽ ओकर ओ चीज है नहि हमरा सबके। जी, मतलब ओना बेचबै तऽ केहनो माटि गिरा देबै, लेकिन अहाँ सबके तऽ विश्वासियो माटी चाही। हमरा सबके तऽ विशेषो माटी जे है से बसैया चौरके माटी विशेषो है कि हर 60 70 माटी नहि बनि सकै। ओहिमे लागि बनाबै ला बनेतै तब कहलक आगिमे नहि बर्दाश्त होतै, आगिमे फुटि जेतै, मेहनतो सब बेकार, झरना खर सब बेकार, सब हरानी परेशानीमे सब लड़ाइ सब तऽ बेकार भए जाइ छै ने। ताहि दुआरे मानू 100 मटकुरी बनाबऽमे माटीके बर्तन जकरा हमरा अहाँ कंतरी कहै छियै, कते पड़ैत होतै खर्चा? माटीमे माटीमे खर्चा मोटा मोटी जे है से ओतेक माटी बनबऽके लागि कमसँ कम जे है से अहाँके 100 मटकुरी बनबऽके लागि कमसँ कम अहाँके सब कतौ पकाबऽ झकाबऽके लागि मोटा मोटी जे 1000 जे खर्चा बुझि पड़ि जाइत। 1000? हाँ, 1000 रुपया पड़ि जाइत सब खर्चा। बिकाइ है केना अखन मटकुरी? मटकुरी बिकाइ छलै अहाँके 30 रुपया 40 रुपया जोड़ा बिकाइ छलै। जी, मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से की कहऽ चाहबै? हमर नाम भेल अहाँके चंद्रदेव पंडित। जी, हमर घर एहिठाम भेल कुआमे। हम कहैत सब एहिठाम जे है समापन करै छी। जय श्री राम। आदरणीय दर्शक दिन देखलिए जे बहुत सुन्दर बात ई पंडित जी कहला हा। बहुत ही जे इनका सबके खास कऽ कऽ जे व्यापार छै, इनका सबके जे पेशा छै, ओ कतहु ने कतहु पलायनके अवस्थामे छै। वास्तवमे एहिपर ओ कहलखिन हँ जे स्थानीय सरकार, प्रदेश सरकारके कतहु ने कतहु ध्यान देनाइ जरूरी छै, कारण अहू दुआरे जे हुनका सबके माटिए जँ उपलब्ध नहि हेतै, हुनका सबके जे चीज उपलब्धे नहि हेतै तऽ ओ कतऽसँ मटकुरी बनेथिन, कतऽसँ मूर्ति बनेतै। आदरणीय दर्शकगण, आइके लेल हम एतबे। पुनः अपने सबके बीचमे नया नया विषय वस्तु लऽ कऽ अपने सबके घर आङ्गनमे उपस्थित होइत रहब। एहने विषय सबके खोजी नीति करैत आजुक कार्यक्रमसँ हम अखनके लेल विदा लऽ रहल छी। भाई कैमरामैनमे सिकेन मण्डलके साथ हम मनीष कुमार मैथिल, जनकपुर धाम।